हमरा साथ अखन जैन कॉलेजके प्रिंसिपल छथि। सर, अपनेके नाम की अछि? डॉक्टर लक्ष्मीकान्त मिश्र। मिथिला न्यूजमे स्वागत अछि। सर, हम लाइब्रेरीके स्थिति देखलियै तऽ सबसँ पहिल लाइब्रेरीके अहाँके जाइके रास्ता बहुत खराब छै। ओहि रास्ताके हमरा अनुसार नीक होबाके चाही, साफ रहबाके चाही। हँ, करे जंगल झाड़ छै, मजदूर लागल छै, ओकर सफाइ चालू छै, साफ सुथरा करा देबै। आ लाइब्रेरीमे अहाँके देखलहुँ हेँ सभटा ओल्ड सिलेबस छै, न्यू सिलेबस नहि देखलहुँ हेँ। सबसँ पहिले हमरा अहाँ ई कहू जे जैन कॉलेजमे टोटल विद्यार्थीके संख्या कतेक अछि? विद्यार्थीके संख्या 8000के लगभग। 8000। 8000 बच्चामे हम पूरा लाइब्रेरीमे देखलहुँ हेँ सब ओल्ड सिलेबस छल, सिर्फ 2 रैक न्यू सिलेबस छल। पुरान किताब सेहो लाइब्रेरीमे रहै छै, राखल जाइ छै, ओकर ओ एंट्री भऽ गेल रहै छै तऽ ओकरा अहाँ हटा नहि सकै छियै। हालोमे किछु खरीदले हँ, बीचमे गैप छै जे हमरासँ ऑर्डर आयल हँ, ओ खरीद नहि भेलै हँ। ओ सम्प्रति हेतै। 2 लाख ग्रांट आयल छै लाइब्रेरी बुक परचेज लए, लेकिन नहि भऽ सकलै। ओहिमे यूनिवर्सिटी दिससँ लिस्ट देल गेलै, यूनिवर्सिटी की लाइब्रेरी, सेंट्रल लाइब्रेरीके लिस्ट एलै जे जो इसमें लिस्ट में दिया गया है उतनी ही किताब खरीदना है। शिक्षक सब अपन उपयोगी किताब देलखिन। हम एहिठाम प्रोफेसर इंचार्जके रूपमे काज कऽ रहल छियै। हम केमिस्ट्रीके हेड छलियै, अखनो विभागमे जाइ छियै, क्लास लै छियै, जे लड़का अबै छै तऽ हम अपने विषयमे देखलियै सब पी जी लेवलके किताब छै। ई सबटा यू जी छियै, स्नातक स्तरके बुक ओहिमे नहि छै। हम स्वयं ओहि लए तैयार नहि छियै जे पी जी के बुक आनिकऽ फायदा की छै। एहि लए हम पत्र लिखबै, अगर से स्वीकृत नहि हेतै तऽ राशि लौटा देल जेतै। लाइब्रेरीके तऽ अलगसँ फंड आबै छै। जखन सरकार दै छै, हमेशा नहि अबै छै। हमेशा फंड नहि अबै छै, बहुत दिनके बाद ने, हमेशा नहि अबै छै। ओहूमे प्रेस्क्राइब बुक एलै जे एहिठाम लड़काके लेल उपयोगी नहि छै। अहाँ ई हमरा कहू कि की खरीद देल जाय? ओहिमे लिखल छै, इसमें जितने भी पुस्तक हैं इसी सूची से दिया जाए। हम सब विभागके विभागाध्यक्षसँ सूची मङ्गलियनि किताबक, ओ सब सूची देलनि। तऽ हमसब निर्णय लऽ रहल छियै जे विश्वविद्यालय या सेंट्रल लाइब्रेरीके जे लिस्ट छै सब पी जी स्तरके छै, एहिठामक विद्यार्थी लए उपयोगी नहि छै। तैँ हमसब कने आगू कार्रवाइ करै लए रुकि गेल छी, जाहिपर विचार विमर्श कऽ के अगर हेतै तऽ जँ स्वीकृति नहि भेटतै जे अहाँ अपना मनोनुकूल लिअ जे छात्र उपयोगी छै, तऽ भऽ सकै जे एन कॉलेज राशि वापस कऽ दियै। अच्छा, लाइब्रेरी बारेमे सब आदमी जानै छै। लाइब्रेरीमे एगो रीडिंग रूम रहै छै जे बच्चा मानि लिअ घर किताब नहि लऽ गेल, एतै टाइम भेटलै तऽ बैस कऽ पढ़थिन। लाइब्रेरीके मतलब पूरा अखबार रहबाके चाही, पूरा हवादार रहबाके चाही। एहि सबसँ बहुत ही दूर अछि जे एन कॉलेज। बच्चाके उपस्थितिए नगण्य छै। अखबार अबै छलै, बन्द कऽ देलकै। मङ्गनीके किया ओकरा देल जेतै? राशि अपव्यय नहि करै दुआरे अखबार बन्द भऽ गेलै। लड़का एतै तऽ मैगजीन खरीदल जाइ छलै। लड़काके आवाजाही आ पुस्तकालय लड़का जेतै तखन ने। लड़का पुस्तकालय जाय, ओ शिकायत करो, ओकरा सब चीज भेटतै। फेर जे चीज बन्द भऽ गेलै ओकरा स्वतः खोलल जेतै। 5टा 7टा अखबार अबै छलै, पत्रिका नाहक किया फेक कऽ जमा रहतै रद्दीमे, ताहि दुआरे ओकरा बन्द कऽ देल गेलै। अच्छा, रीडिंग रूम के बारेमे? रीडिंग रूम छलै पहिने, लेकिन पूरा स्टोर रूम देखल? हँ, अथी कने एखन डैमेज छै। ओकरा हमसब कोशिश कऽ रहल छियै जे ओकरा सुधार हेतै। पुरान अलमीरा सबके रिपेयरिंगमे झिङ्गुर सब चल जाइ छलै, तैँ किताब सबके हटाइयो लेल गेलै ओहिसँ। पुराना अलमीरा सब छै, सबटा तऽ नया अपडेट होइ नहि छै, पुराना बाहर कयल गेल छै, ओकरे रिपेयरिंग ड्यू छै। अच्छा, जेना अहाँ कहलियै विद्यार्थी सब ज्यादा नहि अबै छथिन, तऽ कतेक मतलब 10%, 10%, 15%। अच्छा। जे विद्यार्थी अबै छथिन, बहुत भीड़ फॉर्म भरै कालमे अबै छथिन, रजिस्ट्रेशन कालमे अबै छथिन, क्लासमे आब सब शिक्षक। हमसब पहिने रेगुलरमे 10 आदमी छलियै शिक्षक पुरनका, तकर बाद हमरा बहुत पहिने भेटल गेस्ट टीचर, ओ एखन संख्यामे 9 छथि। हालमे जुलाई 12-13 से ज्वाइन केलनि 9 शिक्षक, तऽ 18, कुल 18 शिक्षक छथि आओर 10 रेगुलर छथि, 18 अतिथि शिक्षक छथि, कुल मिलाकऽ 28 भऽ गेल। आ विद्यार्थीके शिक्षकक कोनो कमी नहि छै। आन व्यवस्था तऽ कमी बेसी होइते रहै छै, ओकर परिमार्जन कयल जेतै। छात्र एतथि, हुनकर असुविधा ओ लिख कऽ देतै, ओहिपर विशेष ध्यान देतै जे छात्र आबथि, हुनका असुविधा हेतनि, प्रधानाचार्यसँ असुविधाके उल्लेख करथि, यथासाध्य हुनकर असुविधा दूर कयल जेतै। अच्छा, हालांकि हम चैनल के थ्रू बच्चा सबके सेहो हम आह्वान करियौ। आह्वान करबनि जे अहाँ जखन शिक्षकक कमी नहि छै तऽ लाभ उठाउ आओर क्लास आउ, क्लास करू। हँ, आओर अपीलो जारी केलियै छात्र छात्रा से, हैत तऽ ओकर हम दऽ दै छी कॉपी, अहाँ स्कैन कऽ लिअ, ओहिसँ लऽ लिअ। अपील जारी किया, जतऽ ततऽ विद्यार्थी बैस कऽ लिखै छलै हमरा बरंडा पर, खराब लागल, तदनुसार नोटिस केलियै कि रूम नंबर 37 अलॉट कयल गेल छनि, पंखा बिजली लागल छै, डेस्क बेंच, अहाँ फॉर्म भरै छी किछो ओहिमे जाके बैसू। ठीक नहि लगै छै जे अहाँ फर्श पर फॉर्म भरै छी। केओ बैंकक सीढ़ी लग भरैत रहै छथि लड़का सब, लेकिन जे कहल जेतनि तऽ हुनका मानऽ पड़तनि, तखने ने व्यवस्था रहतै, नहि तऽ अहाँ अव्यवस्था देखबे करबै। अगर प्रधानाचार्य कोनो आदेश दै छै, छात्र ओकरा नहि मानै छै, मानबाक चाही, तऽ ओहि समयमे तऽ कने असहायवला बात भऽ जाइ छै ने विद्यार्थीके। तऽ अहाँ बहुत सब नौजवान रहै छै, बहुत डाँटिके कहै छै, तैयो बातके अनसुना कऽ देलक। तऽ विद्यार्थियोके छै जे अनुशासन माने, जे आबय। किछु बाहरियो तत्व अबै छै विद्यार्थी सङ्गे, जहन अबैए विद्यार्थी बुलेट मोटरसाइकिल पर तऽ एहिठाम भरभरेलक, एक नहि अनेक बुलेट मोटरसाइकिलके संख्या बहुत बढ़ि गेलै कैंपसमे। गार्जियन सब दै छथिन ने बुलेट, जिद्द करैत हेतनि बच्चा, हम बुलेटे पर जायब पढ़ब, दऽ देलखिन, लेकिन पढ़ै लए कहाँ अबै छै। ओ अपना सङ्गे दूटा आओर छात्रके पाछू, वएह दुनू छात्र जे अवांछित छै, ओहि कॉलेजके लड़का नहि छै, वएह कोनो फॉर्म लऽ कऽ आगू अबै छै, सर मेरा ये काम कर दिए। लड़का तऽ जे हमर ओरिजिनल है पाछूमे ठाढ़ भऽ जाइ छै, तू हट ने, हम देखा दै छियै के नहि करै छौ। ई सब तरहक बात अव्यवस्था बढ़लै हँ लड़का दिस, जेहो अबै छै सेहो अनुशासनहीनता कहब। ओना पढ़ाइके लेल विद्यार्थी आबै तऽ कोनो शिकायत नहि, हमरा पर्याप्त कमरा है पढ़ाइ लेल, आओर हमरा 2 शिफ्टमे चलबऽ जा रहल छी, मॉर्निंग शिफ्ट साइंस लए, बाँकी शिफ्ट हमरा विशेष विद्यार्थी अगर सब आबै तऽ हमरा नहि हेतै ने, एक समय नहि दऽ सकै छी हम। एहि महाविद्यालयमे पूर्वोमे चलै छलै साइंस फैकल्टीके जते पढ़ाइ होइ छलै मॉर्निंग आवर्समे होइ छलै, 11 बजे तक ओकर प्रैक्टिकल, 12 बजे तक लड़का खाली कऽ दै छलै। साइंसके सेपरेट छलै, शिफ्ट होइ छलै। ओ शिक्षक साइंसवला चल जाइ छलखिन, से छलै परिपाटी, हुनका रहै कोन काज, हुनकर विद्यार्थी पढ़ा देलखिन, ओ चल गेला। ओ बाँकी जे छात्र अबैत जाइ छलै, रूम सब खाली होइत जाइ छलै, प्रैक्टिकल होइ छलै, सब बात छलै। बीचेमे सब सिस्टम ई कोविड लऽ कऽ शिक्षक छात्रक नगण्य उपस्थिति 10% 15% की भेलै। हमरा एहिठमा साइंसमे 500 एडमिटेड है मानि लिअ, तऽ ओ विद्यार्थी अबैए 10टा विद्यार्थी, जे आइ आयल से काल्हि परसू नहि आयल, केओ नवका आयल, जे शिक्षक हुनको असुविधा होइ छनि, आइ जे पढ़लखिन ओ विद्यार्थिए नहि छथि, काल्हि तऽ फेर ओहिठामसँ शुरू करथिन तखने ओ बच्चा बुझतै। बहुत तरहक समस्या छै। अच्छा, हम अहाँसँ एगो आश्वासन लेबऽ चाहब जे हम हालाँकि विद्यार्थीके आह्वान सेहो करबनि जे अबियौ अपने लाइब्रेरीके अपने कनि स्थिति सुधार कऽ हमरा सङ्गे रूम दियौ पूरा, ओकरा जे रीडिंग रूम पहिनो छलै, ओ टेबुल सब कने टूटि कऽ टाटि गेलै, बन्द रहै छलै कोविडके लगातार कारण, ओ डैम्प भऽ गेल छै घर केबाड़ लगा लगा, ओकरा सब कने बढ़िआँ जीर्णोद्धार एक टाइपके करऽ चाहै छियै, सुन्दर लगै रीडिंग रूम। जे गरीब बच्चा छै ओ लाइब्रेरी पर निश्चित रूपसँ अहाँके विद्यार्थी तरफसँ कोनो शिकायत जाय तऽ सेहो कहू। देखियौ शिकायत नहि केलक जे आयल कि हमरा ओहिमे दिक्कत होइए या ओ दैए। अहाँ सर्वेक्षण कऽ रहल छियै कि की सिचुएशनके हालत छै इंस्टीट्यूशनके। किछु विद्यार्थीसँ हम बात केलहुँ हँ, जे विद्यार्थी छथि ओ अहाँके लाइब्रेरीके किछु कम्प्लेन केलथि। हाँ, की कम्प्लेन केलथि? कम्प्लेन जे सिलेबस अनुसार नहि, मतलब उएह बदबू दऽ रहल छै, रीडिंग रूम नहि छै, जे हम देखबो केलहुँ जे अपडेट लाइब्रेरी नहि छै। तऽ पुस्तक तऽ एतै, जहन हमरा ग्रांट भेटत तखन ने अनबै। या कहल गेल छनि विद्यार्थीके अहाँ बहुत जरूरी अइ तऽ हम लेबै स्टूडेंट फंडसँ पुस्तक सब, अगर कोनो हुनका उपयोगी किताब अभाव महसूस होइ छनि तऽ प्रधानाचार्यसँ भेंट कऽ कऽ सूची देथिन, एकरा हम स्टूडेंट फंडसँ देबै, खरीदबै ओकरा। जँ विद्यार्थी एता हमरा समस्या रखता तऽ प्रधानाचार्य छात्र हुनकर जे असुविधा से पूरा, ओ हमर बात मानत, पहिने हमरा उपस्थिति दर्ज कऽ के देखाबत, क्लास देखाबत जे हम पढ़ल छी, हमर क्लास भरल है, जे जे छात्र कहता सब हुनकर मांग पूरा करबै।